भाई तऽ ठीक है, अजीब छै रो। देखियौ अहाँ सब माछ कते छै, एते माछ हम गारंटी दै छी एक बेर जीवन में अहूँ सब एक ठाम नहीं देखने हेबै गाम घर के पोखरि में। अरे यार देखी रे भाई, ऊपर आबि जाइ छै। हमरा सबके भूख लागि गेल रहै तऽ सैंडविच मंगेलहुँ हेँ, मैगी। एकरा तऽ तेहन पेट जरल रहै धाँइ धाँइ खींचऽ लागल। सैंडविच खतम। 60 रुपया के मैगी छै, 80 रुपया के सैंडविच। 10 रुपया के मैगी 60 रुपया। लूटे तऽ छैहे कनि मनि। इनका डर नहि होइ छनि, कोना पर छथि बैसल। देखियौ की सुन्दरता छै। बकरी पर मकई बना रहल छथि, एते भुट्टा। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। नैनीताल आयल तऽ छियै घुमै लए, लेकिन 10 बजै छै, सुतले छियै, देखते हेबै। बाहरमे सामने लेक छै, झील सेहो देखैके छै आ कनि एम्हर ओम्हर जाइके छै। तऽ हम कहलियै असगरे केना देख लेबै, अहूँ सबके देखायब ने। तऽ आब उठै छी, देखै छी, आलस खतम करै छी आ चलै छी झील ई सब देखबै छी, लेक आ कनि मनि एम्हर ओम्हर घुमबै, नाश्ता पानी सबटा देखायब। ई अइ अहाँके नैनीतालके लेक और एहिमे सबसँ बढ़िआँ चीज देखबै छी जे माछ सबके कोनो डर नहि छै। माछके साइज देखै छियै, पंसी जे रहितै भाई सट सट की क्यों हुआ। देखियौ बाप रे गजरल। अरे वाह, देखियौ माछके हड़कंप मचि जाइ छै। ए रोटी दै छै यार, बाप रे माछ माछ चढ़ि जाइ छै ने भाई। ई छै माछ, लेकिन एकर हरकत कौआ कुकुर वाला छै। नहीं नहीं, हाँ, लेकिन लेकिन डर देखियौ, देह देह पर ऊपर आबि जाइ छै पानिसँ। देखियौ वाह, एना कतहु माछ देखने रहियै एहिसँ पहिले? बताउ तऽ कनि। देखियौ तऽ सह सह करै छै। मिथिलाञ्चलके लोक तऽ पूरा साफ कऽ दै छै। बाप रे बाप, देखी रे पूरा मछली आबि गेलै। अपनो सब खेबै की? नहीं नहीं, हमरा सब खाली देखे। अपना सब अरे देखे। यार देखी रे भाई, ऊपर आबि जाइ छै। की विचार, दू तीन टा लऽ कऽ चलू? ए, फेर दू देबै तीनटा पूरा लऽ जेबै तऽ पूरा मिथिलाञ्चल घीच देतै। ओतऽ माछ ने तकने घुरे छै माछ के। देखियौ ब्रेड जे दै छथिन, पर देखियौ ब्रेड देनहार सब छनि। देखियौ ये। अरे अरे वाह, गज गज करै छै। देखियौ डर खतम भऽ गेल छै माछ सबके। नैनीतालके लेकमे छियै, देख सकै छियै नजारा। ब्रेड खुएलकै तऽ हमहूँ सब ब्रेड तकै छी, हमहूँ सब खुएबै की भाई? हौआ भेट गेलो, ब्रेड भेट गेलो। लेना छोटका पैकेट लिए। एक ब्रेड दे दीजिए, छोटा वाला, 20 वाला। 20 वाला दऽ दियौ एकटा। नहीं भैया, और नहीं कुछ चाहिए? ब्रेड के पैकेट लेलहुँ हेँ, जे सब खुएलकै तऽ हम सब बेवकूफ छी की? देखियौ सब पॉपुलर कंपनी के हैं छै। ब्रिटानिया छै। पॉपुलर सेहो छै, ब्रांड नेम पॉपुलर भेलै। हाँ, फेमस छै। चल, अब खुएलकै तऽ हम सब बुढ़बक गाम में बोर दऽ कऽ माछ खींच लै छी, आइ फ्री में खुआबऽ पड़त। देखै छी, देखियौ केहन भूखायल माछ सब छै। रुकि जाउ, देखियौ भैया। वाह, कनि लऽ सकै। गाँव घर में कौआ कुकुर सब नहीं जेना मारि करे है, लूझै छै। तेना एतऽ लूझै छै। प्रकाश कनि तुहो पुण्य कमा ली है। बाप जनम ई सब सार ब्रेड नहीं देखने, पहिल बेर देख रहल है। नहीं नहीं, एकरा सबके फ्री के खाना आदत भऽ गेलै हँ। देखियौ कनि एहिबेर कनि दूर दै छियै। हाँ। जमावड़ा बढ़िआँ से हेतै। वाह, खद खद करू। बाप रे, गाँव घर के जे आदमी रहे मार दे शहद गैत देते एके बेर में। आदमी रेस्टोरेंट में खाली अपन पाई खा खुआ के लोग सब। दोस्त माछ पहिले जमा छो, बीच में दही, बीच में। हमरा अपनो नहीं याद है अपन पाई के ब्रेड कहिया खेने रहियै। अपने ने माछ के दही ने दोस्त। लिअ। हाँ। देखियौ देखियौ। देखियौ भूखा नंगा लोग सब। कनि छीट कऽ दही, छीट कऽ, छीट कऽ। ठीक करू, एहि बेर रुक। बाप रे, हैया रे भाई, हैया रसियन माछ इमहर छूटि गेलो। रसियने, हमर पूरा फोकस रसियने पर है। बीच देखियौ में रसियन के दही ने, रसियन के दै छियै। देखिए रसियन एलो, देखिए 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 देखिए। ओहि बीच में दही ने भाई। रे कते माछ हेतै रे? क्या क्विंटल हेतै रे? पता नहि। छुच्छे माछे छै रे। खाली माछे छै। पानि नहि देखाइ छै। हम ओकरा देबै जे उजरा वाला दे तकरा। हौ हौ ओकरा पिला के दही। हँ नहि एलो, ए दाबि देलकै। भाई एकटा रसियन छै तऽ बीच में दबेबे करथिन ने। हँ ओ सब ओते माछ छै, करिकवा सब धऽ लेने ओकरा। भाई ई तऽ ठीक है, अजीब छै रो। देखियौ अहाँ सब माछ कते छै, एते माछ हम गारंटी दै छी एक बेर जीवन में अहूँ सब एक ठाम नहि देखने हेबै गाम घर के पोखरि में। देखियौ तऽ कारी भऽ गेल छै, पानि नहि देखाइ छै, माछ देखाइ। आ कहै छै माछ जलसँ नहि निकलबाक चाही, अपनेसँ जलसँ निकलि जाइ छै बाहर। एकटा ब्रेड के चक्कर में। आ सब 2.5 किलो 3 किलो वाला साइज छै। ओ गाम रहिते दोस्त तऽ कएटा हप्पा में खींच लेतियै। कैसे रहिते कुटिया बना देते। के शहद मारितियै, कथी देतियै सीधा। आराम से। हँ कतरनी चार और माछ रहिते। गनगना देतियै। मतलब एक ठाम रुकलियै यऽ जतऽ मैगी तैगी खेबै। देखबै छी अहाँ सबके एतऽ पहाड़ जे छै ने, देखियौ ई सुंदरता, मतलब एहन जगह पर अहाँ बैस कऽ मैगी खा रहल छी, ई कतऽ भेटत? की प्रकाश, एहन जगह पर बैस कऽ मैगी खा रहल छी, कतऽ भेटत? देखियौ आज के हम पहाड़ नहीं देखा पबै छै ने, हाँ। ताहि दुआरे चाय दलान के ऊंच खोलि देने छी। यहाँ सब छत पर जाके। हैया मेघ के कनि दृश्य लै छियै, कनि लग जाइ छै। हमरा सबके भूख लागि गेल रहै तऽ सैंडविच मंगेलहुँ हेँ, मैगी। एकरा तऽ तेहन पेट जरल रहै, धाँइ धाँइ खींचऽ लागल। बाबा के दर्शन करला हमसब भूखले गेल रही कियो, तें भूख लागल है। सैंडविच खत्म। 60 रुपया के मैगी छै। 80 रुपया के सैंडविच। 10 रुपया के मैगी 60 रुपया। लूटे तऽ छैहे कनि मनि। मंदिर के अंदर में किछु नहि लूटलक जे बात छै, मंदिर के बाहर तक हलाल कऽ दै छै। मंदिर ई नजारा देखियौ, ई व्यू जे छै एकर जोड़ा नहि छै। लागैए ने मूवी सबमे देखै जाइ। देखियौ रोड ओतऽ छै, हमहूँ सब ओहि दने निकलबै। ई नजारा देखियौ, ई खूबसूरती, प्राकृतिक के खूबसूरती। अरे तऽ मकई सेहो बनि रहल है लकड़ी जरा कऽ। हिनका डर नहि होइ छनि, कोना पर छथि बैसल। देखियौ की सुंदरता छै, कते देखाबी अहाँ सबके, कते हम देखी। देखियौ जे धुआं है ने, पूरा आसमान छै। देखियौ देखै मे ओते गहीर नहि लागै छै, आदंक ले वाला गहीर। अपना सबके आदंक लेने छै। हैया देखियौ वीडियो में ओ नहि बुझाइ छै, खाली मेघ अहाँ सबके देखाइत हैत, कैलाश धुआं धुआं सिनेमा में देखने हेबै। आइ अहाँके हम वीडियो में देखा रहल छी। आइयो मोबाइले में देखै छी, लेकिन एकदम सच्चाइ कहै छी, सब चीज होइ छै, एडिटिंग नहि छै। देखियौ आ रास्ता हुए आबि रहल छोटकिनवा गाड़ी सब चुट्टी जेना, उम्हरे हमहूँ सब जेबै। बकरी पर मकई बना रहल छै, एते भुट्टा जोगाड़। देखियौ जोगाड़े पर करवा छै। ई यहाँ के नैनीताल लेक के नाइट व्यू। हाँ मतलब गीजर है, गीजर। रात के जे नजारा होइ छै। अखनो ई माछ सब गेलैया नहि, दलिद्र सब घुमिते छै राइतो कऽ। अखनो ब्रेड कोइ दऽ दिया ताहि दुआरे। ले लिया है। देखियौ कते सुंदर लागि रहल छै राति कऽ, खूबसूरत।